गवना करबलू ये हरि जी, गवना करबलू ये हरि जी, अपने विदेशवा गैले राम, अपने विदेशवा गैले राम। गौना का रबलू ये हरि जी। आइ आइ तो अहाँके कनिको शरम विचार होइया कि नहि होइया? की भेलन आइ बाबूजी? 20 दिन अहाँके कहलहुँ हँ कि हमरा घरके पछुअत माहे जाउ। आँय, आ ई अगाड़ी दऽ कऽ जे जाइ छी जे कनिको अहाँके लाल लाज होइया? बाबूजी, हिनकर कुछ हम चोरी कऽ लेलियन हन? किछ किछ सामान लऽ कऽ जा रहल छियनि से एना अहाँ बेउतार बोलि रहल छथिन? रे, चोरी नहि केली, लेकिन अहाँ विधवा छी। अहाँके देखला से जे है आदमी के दिन अधीन भऽ जाइ है, खायल दाना जे अंजल नहि होइ ठीक से। ताहि दुआरे ने कहै छी कि हमरा नजर के सामने में नहीं आयल करू, पछुए होकर जाओ आओ। बाबूजी, ई हमरा एते ताना दऽ रहल छथिन। हम तऽ अपना घरवला के घर घरारी बेच कऽ कतेक लाख रुपैआ खर्चा केलियै, लेकिन भगवान हमर सुहाग उजाड़ि देलखिन आओर दुनिआँसँ लऽ गेलखिन। तऽ आइ हम जे छै से विधवा भऽ गेलियै, तऽ आइ हम खराब भऽ गेलियै, आइ हम पापी भऽ गेलियै, कुलक्षणी भऽ गेलियै जे एना बाजि रहल छथिन? रे, अहाँ डाकनी छी आँय जे अहाँ अपन पति के खा गेलियै, बुझलहुँ कि नहि? कहल गेलै हँ कि विधवा जे है पोखरी के पानि छू दे है तऽ पोखरी सुखा जाइ है। नहि बाबूजी, ई सबटा तऽ भगवान के हाथ में छै। जे जेहन जे कर्म करै छै ओकर साफल जे छै भगवान तुरंत भोगवाइ छथिन, लेकिन एना ताना नहि मारथिन। ताना केना नहि मारब ये? आँय, ओ तऽ हम कोन कुकरूम केली जे हमरा बगल में अहाँ बैस रहल छी। हम तऽ चाहै छी कखनी उजाड़ि कऽ अहाँके बेला दू, कियाकि जखनी तखनी अहाँ पर नजर हमरा पड़ि जाइए। बाबूजी, आँय, बगल में छी ताहि दुआरे। हमर घरवाला रहे तऽ कतेक मीठा बात बोलै छलखिन, संग हुनका साथे चाय पिए छलखिन, बैठे छलखिन, उठे छलखिन। आइ ओकर घरवाली के साथ कते जे छै से बेतुकार बोलि रहल छथिन, कते दुआ भाग बोलि रहल छथिन। डाकनी कहीं के! आँय, ई जिंदा छथिन आ पति के खा गेल। एह जा, आइ दिन के बाद अहाँके हमरा घर के सामने से नहीं जा सकै छी अहाँ। 20 दिन मना करै छै, बात के मानबे नहि करै छथि हुनका। बुझियौ तऽ, हूँ? कते नीक जकाँ छली बैसल आ नजर पड़ि गेल एकरा पर। हे भगवान, केहन हमरा अहाँ सजाय दऽ देली जे जेने जाइ छी तेने सब कहै छै, गे विधवा छी तू, तोरा मुँह देखै छियौ तऽ हमरा अन्न अनजल नहि होइए। कोना हम जीबै दुनियामे? ए कनिया। हाँ बाबूजी। कहलहुँ अखन इंदिरा आवास वाला फॉर्म भरा है कान से किया ने भरवा लेलू? आय हमरा हारि थाकि के अहाँ लग आबै पड़ल। बाबूजी। हाँ। हम इंदिरा आवास के फॉर्म भरि कऽ की करबै और घर दुआर लऽ कऽ हम की करबै? जा। जब घरे में रहे वाला दुनिया से चलि गेलै तऽ हम की करबै? आखिर हम जेहो ई मिट्टी के घर में छियै सेहो बगल वाला जे छै से चैन नहि रहऽ देने छै। जहियासँ ओ चलि गेलखिन हन अपने दुनियासँ, तहियासँ जखनी घरसँ बाहर निकलै छियै एक चुरू पानिओ लए, एगो जरनो काठी लए, तऽ ओ बगलवला जे छै से बेउतार बात कहै छै आ कहै छै, तू विधवा छै। विधवाके मुँह देखै छी तऽ हम भरि दिन हमर दिन खराब भऽ जाइए, खाना नहि हमरा नीक लगैए, दिन सगुन भऽ जाइए, से कहि रहल छै बाबूजी। तऽ हम जी कऽ की करबै आओर घर लऽ कऽ की करबै? केहन बात बाजै छी अहाँ आँय? केहन बात बाजै छी? अरे, समाज में तऽ अनाहिते अनाहिते ताना पर ताना मारैत रहे लोक सब। ककरो चैन के जिंदगी जिए दै है कान? आँय, अहाँ आइ नहि कमैयो खटैयो सेहो मे कहत समाज सब, ए घर में बैसल है कोरि जकाँ, इहो बात कहत। आ जे कि अहाँ कमाइ खटाइ लगियो बढ़िया जकाँ तऽ कहते, बाप रे बाप, कते कमाइ है कन। फलामा कते कमाए कते उन्नति केलकै। बाबूजी सेहो में कहत। तऽ दोसर एक वाला- दिन अहाँ भूखले रहि जेबै तऽ ओहो में नहि आयत एक थारी खाना लऽ के बाबूजी से हाँ ओ भूखले है फलामा तऽ हम दऽ दोसर के और हमरा में बहुते के जे छै से आकाश पताल के अंतर छै। सबके तऽ एगो बालो देखू बच्चा रहै छै तऽ ओहो लऽ कऽ बेसहारा रहै छै, लेकिन हम तऽ बेसहारा छियै। हमरा तऽ एगो भगवान बालो बच्चा नहि देलखिन। हम एगो सलाह दै छी, अगर ओहि सलाह के मानब तऽ हम बतबै छी। कथी बाबूजी, बोलथिन ने। देखियौ, अपना समाज में विधवा औरत के लोग तरह तरह के ताना मारैत रहे कन, तरह तरह के बात कहैत रहे कन। उ कते दिन सुनब अहाँ? आँय, हम तऽ कहै छी अहाँ एगो शादी कऽ लिअ, अपन जिंदगी बसाउ। की कहि रहल छथिन बाबूजी? एखन हम विधवा भगवान हमरा कऽ देलकै से तऽ लोक जियऽ नहि दै छै। एते बेवला के और मदद करतै, सहारा हेतै, से सब हमरा बेसहारा कयने छै। आ जखन हम बियाह कऽ लेबै तखन तऽ आओर हमरा केओ नहि जियऽ देतै। बाबूजी, ई बात वापस लऽ लेथिन। देखियौ कनिया, अगर अहाँ समाज लऽ के जे चलबै तऽ भरि जिंदगी एनाहिते लोर खसबे पड़त, भरि जिंदगी लोर खसबे पड़त। ताहि दुआरे हम तऽ कहै छी विवाह दान कऽ के अहाँ घर बसाउ अपन, आँय, अहाँ अपन संसार बसाउ। झूठो के अहाँ अथी करै छी, आँय, समाज के फेरा में नहीं जाओ। समाज तऽ लपेटा पर लपेटा दऽ के आ लोक के मारि दे कऽ। हाँ हाँ, बियाह कथी ला करेबै रे? सगाइए करा दियौ ना। आ सगाई नहि होतै तऽ ठर सगाई करा दियौ, करा दियौ, एकटा सहारा भऽ जेतै। है धरा बाबू, केहन बात बाजै छियौ अहाँ? चुप रहू, चुप रहू। एगो आदमी बेसारा आदमी के हम सलाह दै लए एलियै तऽ अहाँ एहन बात बाजबै? रे सलाह दै छियै, हमरा तऽ बुझा रहल हन कि अहाँ या ओकरा दुनू आदमी के साथ गाड़ी कहीं चलि रहल हन। फेर देखू धरा बाबू, अहाँ बेसी बात के बढ़ाउ नहि। की बुझै छियै यौ, की बुझै छियै? एगो गरीब आदमी के हम सहायता करे ला एलियै तऽ अहाँ अल्लाह छल ने। ए सहायता करे ला एलै छड़का, सहायता करे ला कहल के खिदुन से यह जे अपन से के खा गेलै डाकनी। आँय, एकरा हम मुंह देखै छी तऽ हमरा अंजल नहि होइया। आ ई हमरा घर के अगुआइत में जाय है अबै है। ए कान खोल के सुन लिया, है है पछुआइ तो का आब आयल जायल करब। है धरा बाबू, कना के अहाँ अथी ताना मारने छी तखन से कऽ लिअ न यहाँ है। फेर देखू जे बाकी के जिंदगी दंदना के कटत। है केहन बात बाजै छियौ? जाउ अहाँ एतऽ से। गरीब के मदद करै ला एलै। बड़का एला हन अथी करै ला। जाउ ना से न धरियौ ना मांग में। पता कहाँ के आदमी नहीं तऽ एहने एहने आदमी समाज में गंदगी फैलेने रह जाए, एहने एहने आदमी। बाबूजी देखलखिन एखन सामने में, अगर परोक्ष में कहते रहे तऽ ई नहि विश्वास करथिन। कतेक ताना हमरा सुनऽ पड़ै छै। अरे कनिया, अहाँ घबराउ नहि। मुश्किल छै जी, नहि मुश्किल। अहाँ घबराइ कथी ले छी? एहन एहन आदमी दू चारि गो रहतै समाज में तऽ समाज के बर्बाद कऽ देतै, ये बर्बाद। अहाँ चिंता नहीं करू, हमरा नजर पर एगो लड़का है कऽ, बुझलियै? अहाँ खाली हाँ कहि दियौ, हम लड़का के हम तैयार कऽ के राखब। कहू अहाँ। ठीक छै बाबूजी, हम की कहबनि हिनका? ई तऽ समाजके लोक भेलखिन, जे हिनका उचित बुझेतनि से करथिन। हम तऽ कहलियौ मनसुखा, तू एगो शादी विवाह कऽ ले ताकि एहि बच्चोके परवस्ती भऽ सकू। आँय, एहि बच्चोके कोइ देखभाल करना है तऽ रहैके चाही ने घर में एगो। अब के हमरा से करतै? आराम से बोलो, फिर से बोलो। देखी मनसुखा, हम एगो बात कहै छी, तू ई बर्तन बासन छोड़ आ हम तऽ कहै छियौ एगो शादी विवाह कऽ ले ताकि एहि बच्चोके परवस्ती करे वाली एगो चाही तोरा। आँय कक्का, अगर घरनी जे चलि एतौ ने तऽ बच्चोके देखभाल करतौ आ तोरो देखभाल करतौ आ घरके कामो काज सबटा करतौ। बात तऽ सही कहै छ, मगर शादी विवाह हमरा से के करतै? के करतै रे? हम देखने छियै, बुझलही? हाँ देखने छियौ, तोरा लए हम खोजि के आयल छियौ। हमरा ला खोज के? हाँ, उ नहि हौ फुलबा, फुलबा नहि हौ उ जे पड़ोस के गांव में जे छलै फुलबा एगो? हाँ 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 हाँ, बेचारा के 1 साल मरला भऽ गेलै, ओकरो कनिया 1 साल भऽ गेलै आ दुखे में रहैए एनी टाइम, कहियो सुख नहि। सब सब दिस से ताना बेचारी के मारैत रहै, कहै विधवा छा तू, विधवा छा। कहै छै तू ओकरे से शादी कऽ ले, बुझल? हाँ कक्का, केहन बात कहै छ? और लोग सब की कहते हैं? हे, अरे लोग एक सब की गांव के कहते? तो हेर फेर है कर ई ई पार अपन गांव है, ओई पार ओकर गांव है। लोग रोड सबके पर। छोड़, समाज के बात बीच में किया अटका दै छै? हैं? समाज जिए देतौ? समाज जिए नहीं देतौ। कहियो सुख से रही तैयो आ दुख से रही तैयो, कहियो नहीं जिए देतौ। हर में ताना मारते रहतो, हर चीज में मारे ताना। नहीं है, जहाँ जहाँ जाइ छै वहाँ वहाँ कहे केहन कर्म केलकै तऽ भरि जवानी में एकर पत्नी छोड़ि के चलि गेलै, बात ओ सब केहन छोड़। पाप केलकै, से सब लोग चल। सब कहैत रहै है। सुन। हमरा बेटा के ताना मारैत रहै, केहन कुलक्षणा छै कि आबिते माय के खा गेली। बताउ, ई बाल बोतरी कोन कसूर है हो? कोन कसूर? सही बात कहै छै। ई माय के मारि देलकै कि ऊपर वाला लिखला हाथ छलै ओकरा किस्मत में। सही। जहाँ दिन के लिखला हाथ छलै वएह दिन तक भोगैत के चलि गेलै। बौआ मनसुखा, ई सब बात छोड़, हम तऽ कहै छियौ अखन चल, तोरा शादी विवाह करबा दै छियौ, चल। अभी? हाँ रे, जल्दी चल, शुभ समय में शुभ विवाह कयल जाय। चल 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 चल। अरे तोरी बाय, ई हम की देख रहल छी? आँय, चूनालाल मनसुखा के दूल्हा बना कऽ लऽ जा रहले हन, ओहो बिना बैंड आ बाराती के। हमरा तऽ बुझाइए कोनो चोरौका बियाह तऽ नहि भऽ रहलै हँ। आँय, हमरा बुझा रहल हँ उएह मसोमतिया अङ्गनामे जा रहल हन। आँय, ई चोरौका बियाहके चोरा कऽ देखल जाय। ओना तऽ हमरा नहि कहलक हन, तैयो चोरा कऽ देखे जाइ छी। ओइ छी घर में कनिया? छी घर में? हाँ बाबू। आओ मनसुखा बाबू, आओ, आओ, आओ। कनिया। हाँ बाबूजी। कहलहुँ लड़का तैयार छै, अहाँ किया नहि भेलहुँ तैयार? आँय? बाबूजी, हम कते हिनका बेर बेर कहियन, विवाह तऽ एक बेर होइ छै। किनको से एक बेर जोड़ी बांधि लागल छै, लेकिन दोबारा जोड़ी बंधन नहि लागै छै। बाबूजी, ई की कहि रहल छथिन? देखू कनिया। हम ई शादी केना करियै? देखू कोना करियै, ई सब नहि सोचू कनिया। अरे शादी कऽ लिअ, अहूँके संसार बसि जायत, इहो बेचाराके संसार बसि जेतै। हाँ हाँ, करा दियौ ना सगाई आ बियाह करवा दियौ ना। हे, हम जे करबाबै छियै सगा या बियाह कुछो करबाबै छियै, तऽ अहाँके देह किया जरै है? अरे हमरा अनसोनात लगै है। अनसन हाथ लागे तऽ जाओ घी पी के आ कमल ओढ़ के सुति रहब, जाओ। हाँ, हम घी पी के सुति रहू? हाँ। आइयो समाज के कोनो बात के पता नहीं। आय हमरा जे अखन तक कोनो पता नहीं जे बगल में छी। आय कथी चोरौका पता है? विवाह करवा रहल छै चोरौका। कथी पता? कथी पता? भुसवा पता एकरा दिए, एकरा कह के हम करबै कुछ। देखू, बहुत गलत बात बाजि रहल छी अहाँ। कथी गलत बाजै छी? बहुत गलत बाजै छी अहाँ। है कथी यौ? रे एकरा गांव समाज से भात पानी बारि देबै हम। तऽ बारि देबै तऽ बारि दियौ। भोज नहि खा देबै। है नहि खाइ दियौ, अहूँ में नहि खायब आ नहि एकरा में अहाँ खायब। रे जाउ। अंगना माइन चले देबै ने एकरा। है अहाँ अंगना तक नहि चले देबै तऽ ई बाड़ी तक अपने चलि जेतै। ए कल पर पानी नहि भर देबै हम। यौ नहि भरऽ देबै तऽ नहि भरऽ दियौ। मन सुखा है ना, एकरा साथे हाथ धरा दै छियै, ई बेचारा अपने कल गरा दे। देखू, बहुत दुश्मनी हमरा से मोल लऽ रहली हन। हम भसबा हमर उखाड़ि लेबा। ई बात ठीक चलू, नहीं है। चलू। चोरल बाबू। कथी यौ, कथी ने ठीक है? आय रे समाज के हम लोग छी, आय त नीक बजे बात पर हम बाजू नहीं। भुसबा समाज बाजू के लोक एखन भुसबा बाजै ले आबै एखन। अहाँके न तऽ हकार देने छल? हाँ से हम नौता बिन बजाल नहि अहाँ देने बराती में छल। पहुँच गेलियै। लेकिन ई बात जे बजे वाला रहे तें दुआरे बीच में टपक गेलहुँ हन हम। कथी यौ, कथी ले टपकबै? गुमे गुमे बियाह करबै छै ठरसा गाय। गमे गमे। रे बिल्ला, तोरा कनिको शरम विचार नहीं भेलौ? इएह खातिर तोर बहू मरि गेलौ। ए बेसी बाजू ने लबर लबर आ गेलु यौ, गेलु यौ। बहू मरलै कक्का तऽ बीमारी से मरलै। अरे बौआ, तू बीमारी छलै तब मरलै वो। तू चुप। आ जेकरा ने जितने दिन के लिखलहा है ना उतना दिन जिए, तोरा जितने दिन लिखलहा था उतना दिन जीबा। ओ। यानी कि अगर काल्हि ठेस लगा मरिए जा काल्हि। बौआ तू शांत रह। हमरे तू सिखा रे, डाकनी से तू बियाह हे कर हे हे, जिंदगी बर्बाद हो जतौ, कियाकि पहला से के ई खा चुकल है। अहाँ अंगना में गेल छल? कोई बात नहीं है। अखन तोरा अहाँ- जिंदगी नरक भ जेतौ। हे अहाँ अंगना गेल छल से अहाँ अरे एने- अपन जिंदगी देखू ना। बाबूजी। बात देख दे एखन हमरा। कतेक ताना मारि रहल छै। इएह चलते हम नहीं करे हमरा चाहै छियै। भगवान जानै सोहाग छलियै। छीन लेलकै। अरे ई तो समाज में हमरा देखबै के है कौन सही विधवा औरत केना जिए है कल समाज में सोहागिन बन के। माला पहिराओ, माला पहिराओ। ई कोनो विध व्यवहार के जरूरी नहीं कर, पहिराओ। जल्दी एक दूसर के माला पहिराउ, पहिराउ। बस बस, सेनुर भरू, मांग में सेनुर भरू। बैसू कनी, बैसू, सेनुर भरबो, भरू। चल भऽ गेलै, भऽ गेलै, ताली ताली। चलू चलू, अहाँ सब आब संसार अपन बसाउ, बसाउ संसार। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब देख लेलिए ना कि ई काम हम गलत केलिए। अगर गलत केने हैब तऽ अहाँ सब कमेंट के माध्यम से अहाँ सब जरूर बतायब हमरा। यो आजकल समाज में घर उजाड़े वाला एक से आदमी होए कन, आ घर बसाबै वाला एकटा होए कन। ताहि दुआरे कखनो भी कोनो काम करब तऽ लोकके घर बसबैके कोशिश करब, घर उजाड़ैके नहि।